बीवी को सेवा करेंगे आ जन्नत में हम जाएंगे। गाना सुनै छियै? देखियौ, जतेक घरवाली के कहाँ सेवा करे है, ओकर घरवाला के ओते नसीब में जे है ऊपर जन्नत भेटे है आ घरवाली के भेटे है। बुझलियै कि नहि? आ ये उ तऽ बुझलियै, लेकिन अहाँ भरि दिन ड्यूटी में रहै छी आ अबै छी तऽ हमर पैर हाथ जाके लगै छै। तऽ की ड्यूटी करे वाला घरवाली के सेवा नहि करे है? करै छी, लेकिन हमरा नहि नीक लगैया। अहाँ अपने थकल पिरायल रहै छी भरि दिन। छोड़ू न। आब तैयो थकल अबै छी मारल तऽ के बात। हमर देह दशा रहै छी करैत। अहाँ कते अहाँ लेकिन संस्कार से एँ से लेके मोर तक भरल छी। सुनू न। हाँ। कहली कि जतऽ हम काम करै छी जे ऑफिस में, तो वहाँ जे है नेंगरा के बेटा, ओकर बेटो काम करे है, बुझलियै? आ ओकर घरो वाली काम करे है। दू उ चारि छोरा, उ छोरा तऽ ओते ओकरा कमेबे सबके घरमे इज्जते नहि छै तऽ की करबै? आँय? जकरा इज्जत इज्जत रहै छै तकरा नहि इज्जतके परवाह रहै छै। आँय? तऽ सुनियौ ने। हाँ। अहाँ तऽ पूरा बात सुनै छियै, एना पहिले बोलि दै छियै। कहू देखियौ ने। जेना उ 10,000 कमाइ है। रे कयो हजार ओकर कमाइ छै। घरवाली के 15 हजार। गाँवमे कोनो नीक कहै छै ओकरा? आँय, भऽ गाँवके लोक कहै छै जे मौगी जाइ छै मारुति तानके ई कंपनीमे काज करऽ। ई ई अहाँ कतऽ सुनलियै? पाइ सब देखियौ, किछु नहि भऽ जाइ। अगर दुनू मिलके कमेते कमेते कि कमेबे करे है, तो दू जगह से पैसा आवे है। उ 10,000, उ 15,000, 25,000 के महीना होइ है आ हमरा भी 15,000 के दे है ना। तऽ हम की सोचलियै छल कि जहाँ हम काम करै छियै ओतऽ जगह खाली है, बुझलियै? तऽ अहूँ जे काम करतियै ओतऽ जाके, तऽ दुनू कोइ जे कमेतियै, कते रुपैआ होतै? अहूँके 15,000 तऽ हमरो 15, 30,000 देतै। ओ तऽ एते दिन से जे अबै छियै, पैर हाथ हमर जाँतऽ लगै छियै, तऽ आइ हम बुझलियै जे हमर घरवला एते प्रलोभन हमरा किया दै छै। देखियौ, अहाँके हम तऽ अहाँके कहऽके मन कि ओकर जे घरवाली कमाइ जाइ छै ओकरा संगे संगे आ 15,000 मनसँ आ 10,000 मौगी जे उठबै छै 25,000, तऽ अहाँके संगे संगे हमहूँ जायब तऽ 15,000 से 25,000 भऽ जायत। अहाँके शौक नहि है हाँ? कि हमरा गाड़ी हुए, चारि चक्का हुए, ई घर से कनि बड़का घर हुए? ओ। अगर कनि दिमाग ठंडा कऽ के सोचियौ, दुनू गोरा कमेबै तऽ कतेक पैसा होतै? हमर दिमाग ठंडे रहै छै। आ सब किछु पाइए नहि भऽ जाइ छै, बुझली? से तऽ हम हमरा बुझै छी, नैहरा सब किछु पाइ नहि में है। हमरा नैहरा में कुल खानदान में आइ तक ले कोनो औरत लड़की घर से नहीं निकलल छै ओहो काज करला। तऽ हम देखियौ, बुझली? पहिले के जमाना के बात कुछ अलग है, बुझलियै? आ अभी के जमाना में एहन कोन ऑफिस आ कोन काम नहीं है जे मर्द मर्दवा करे है? करै छै, लेकिन खानदान खानदान के बात छै, अपन अपन संस्कार छै। अब खानदान के हमेशा कोसबै कि खा हमर खानदान में कोई नहीं काम करे छलै, हमरो खानदान में भी सब लेबरे के काम करे छलै, हम किया नौकरी करे छी? कहै छियै हमहूँ लेबरे बनब। नहि को आँय? ई हमरा खानदान पर जेबै तऽ फुसला अपना आरके जे पिछुलका खानदान हो, खाली खेतिए पथारी करै छलै, तऽ अभी किया काम काज करे है दोसर? तऽ मौगी नहि ने गेलै कमाए। ए, फेर मौगी। आ अहाँके लाज नहि होइया जे मौगी के पैर हाथ जतै छियै, फुसलबै छियै जे दोसरके मौगी जकाँ चल तू हो कमो आ हमरा पाइ दिहे? अच्छा, ई बात कहिए देलियै तऽ कोन बेजाय कऽ देलियै? बेजाय नहि कहलियै, अहाँ बहुत बड़का बात कहलियै। हमरा माय बाप के छी फोन कऽ के कहै जब हमरा अहाँके कहै केना समझाउ? मतलब समझ ही नहि चाहै छी। कनि एक बार सोचि के देखियौ ने कि केहन लगतै अगर दुनू गोरा कमे। मानि लिअ हम उठा के लाबै छी पैसा आ कहै छी, हैया लिअ 15,000। केना गिनै छियै? आँय? आ 15,000 जे अहाँ अनबै, 30,000 होतै। सोचो कतेक होतै। वाह, 30,000 भऽ जेतै। आँय? हँ। आ घर के काज तोहर के दादी करतौ? तऽ हम दादी कहाँ कहै छियै कि भोरे उठब आ सीधे काम करे ला चलि जायब? 9 बजे के ड्यूटी रहे है, तब काम हमहूँ कऽ देब। हम नहि कऽ सकै हमहूँ छी। खाना बना देब। मनसा तो चाहे छै कि हम ड्यूटी करै छी तऽ मौगियो ड्यूटी करे। ई हुआ नहि देबो। जे मर्द के काज छै से मर्दे करतै आ जे मौगी के काज छै घर के से मौगी करतै। केना समझे? कतऽ लिखल है कि खाली मर्दे काम करतै? कतऽ लिखल? कतौ लिखल रहौ चाहे लिखल, आ एतऽ हमरा पिलसिन से माथ पर लिखल छै कि साँय कमाइ छी तऽ तोहो कमाइहे। अच्छा, एक बात बताओ, उ आर काम करे से बड़ खराब? ओकर अपन सोच छै, मौगी के कमाइ खाइ छै, वएह सोच अहू रखने छै। हमर तऽ नसीब फूटल रहै कि तोरा से बियाह। हमर नसीब फूटल है कि तोरा से भोग पोता बियाह। हम सोचने रहिए कि दुनू मियाँ बीबी काम करबै, ऐश करबै, आ तोरा साफे समझ में नहीं आलो। दोसर मर्दबा के देखै छियै जे कहियो मौगी कहि देलक कि जे हमरा एकटा ब्यूटी पार्लर में जाइके है तऽ चाचा हाथ कूदै छै आ काम धंधा के नाम कहतै तऽ भला के रास्ता निकाले लगतै। ई सब तू हमरा नियार के कहिए कि ड्यूटी कर रहल हम ड्यूटी करबो। पाइ पाइ देबो तोरा कमा के रे, पाइ देबो तोरा कमा के सरतुआ। तऽ यहाँ बैठ के खाइत रह एतबे रुपैआ। केना कहियो कहै छी कि फलना गाड़ी से जाए है, हमरो शौक है जे गाड़ी। तऽ तोरा कोना कहिया? तोरा कोना अथी लागल छौ? कि कहिया तक जोगबै? जते कमाइ छी ओते तऽ खाने खर्ची में चलि जाए गाड़ी के। वएह सब सोच के कहै छै दुनू को देख दिमाग हमरा कनि नहि छै। दिमाग ठंडा कऽ के सोचियौ ने। ए, ठंडा कऽ के, ठंडा कऽ के अहींके हम ड्यूटी कऽ के पाइ दै छियै ने 15,000 के महीना। सरद हुआ एनाहिते रहू। एकटा घर वाला आ एनाहिते मरत रहू। नौकरी देखबै चाकरी के बाद में अहाँ खुद पछतेबै कि अहाँ जे ओहि दिन समझेने रहियै, अगर समझ गेल रहितै तऽ हमरा एते कुछ भेल रहितै। नौकरी चाकरी के नाम दोसर के मौगी लै छै तऽ दोसर मन से चार चार हाथ कूदै छै। ई सरद हुआ हमरा कहै छै जो कंपनी में उधाम हो के चार चार हाथ कूदै? तोर माय बाप? आँय? तोर माय बाप? हमर माय बाप कहियो, हमर माय कहियो कमाए ले, हमर बाप कहियो कहने हमरा माय के जे जो कमोगा। तऽ ई तोरे जकाँ माय बाप नहि कमेलकै तऽ ओकर बेटो बेटी नहि कमेतै? तोरे जकाँ निर्लज। स्याह मरि जाइ छै ने तऽ औरत कमाइ के, औरत के कमाइ के चाही। स्याह के कोढ़ी फूटि जाइ छै तऽ औरत कमाइ छै। हँ तऽ एना बुझली कि हमरा कोढ़िए फूटि गेल है, हम मरिए गेल छी। मरि जो ने तब हँ कमाइ। तब कमेबी ना? मरि जो ने तब कमाइ। मरि जो ने तब दुआरे कमाइ तऽ फलाना के हमेशा तू सोचै छी फलाना के कि मौका। एके जगह से खाली रुपैआ आबे, हम मरि जेबै तब तू कमेबी। हँ ई रहिते कि तू हम मरियो जतियो आ तू घरे में बैठ के खाइत रहती तब मानतियो रहे। कमाए ला चल, हमर जीता जिंदगी नहीं कमाए ला चाहे छी हैं? तोरा इएह सब छूटल छौ हैं? जे हमरा जीता जिंदगी में मौगी हमरा संगे संगे कंपनी में काज हाँ, करे, हैं? हाँ। लोग थूक धरतो तऽ लाज नहीं होतो? के थूक धरते? के धरे हम वाला नहीं थूक? कमाबो तो नहीं कमाबो, हम घर में बैसल खबो, घर के चूल्ही चौका करबो। हाँ। हम नहीं कमाबो तो नहीं कमाबो, बहुत पता तो कमा के लेबे घर में हमरा जोर के खुएबे। तोरा दिमाग दू टाइप के, दू टाइप के दिमाग हो। हाँ, हाँ। सेट अप सेट, मतलब कभियो सेट हो जा कभियो निकल जा। हैं? नहीं कहै। काज तऽ करही के हो, तोरा लिखले हो घरे के काज। हाँ, हाँ, हाँ। घरे में खाली चूल्हा बर्तन एना ओना। मर्द के काज छै ऑफिस अच्छा। जेनाइ, औरत के काज छै ओकरा नाश्ता पानी चाय पानी बना के देनाइ, खाना पीना बना के देनाइ, घर में जे काज होइ छै से केनाइ। तऽ कैला कैला पढ़ले मैट्रिक कैला कैला तू? जा मर्द के काम छलै खाली पढ़े जरूरी के। छै कि पढ़ाबै छै लोक बेटी के ला कि जे हाँ। सब समय नौकरी करी। हमरा लगे ना, पढ़ाबै लिखाबै छै जिंदगी कारण भर संस्कार नीक विचार के ए, नीक विचार तू बुझा नाम ले पढ़े छलियै या खाली घास पढ़े छलियै? तोरा कमा के दियौ तऽ बड़ नीक, तोरा कमा के दियौ तऽ बड़ नीक। क्यों क्यों ना समझे? कमा के हमरा देबी कि अपने रखबी? हमरा नहीं चाही, हमरा नहीं कमा के यऽ। मतलब तू नहीं कमेबी? हमरा नहीं पतोहन कमेबी। दै छथि, कमा के हिनका दै छियै। हम नहीं कहै छी, हम ड्यूटी करे जा तोरा क्षेत्र में सरत हुआ। देखियौ अगर अहाँ कमाइए लेबै तऽ ककर की चलि जेतै? आ हम नहिए कमेबै तऽ कोन तू भीख मांगऽ लगबै? से तऽ भीख हम कहियो नहि मांगब। तब? बुझली, लेकिन लोग चाहे लेट है। भऽ रहल छै, जल्दी जाओ। लेट तऽ हमारा होते या कि नहीं होते वो हम जानै छी। हाँ जाओ। हम तऽ जेबे करब। तऽ जाए बुझलियै? छी। लेकिन हम तऽ जाइए रहल छी। अहाँ दिमाग ठंडा कऽ के सोचि के रखब कि हमर घरवला जे कहै छलै ठीक कहै छलै कि खराब कहै छलै। एहि लए बहरा कतहु निकलू ने, ककरो ककरो अगला घर जइयौ, ओकरा घरवाली से बात करियौ, ओकरा से बात करियौ, तब दिमाग बुद्धि खुलत। ओ, बुझलियै ने? हमरा भर गाँव के लोग अब चुगली कहे, अपन घर दुआर छोड़ के हम जेबै ककरो अंगना फटका करे ना, ककरो शिकायत करियौ चाहे नहीं करियौ, हमरा चुगली कहबे करतै। हम नहीं जायब ककरो अंगना घर, हमरा कचरा, नून सतुआ तोरा समझनाइए अहाँ बेकार। कमा के आनब, हमरा नून सतुआ के अवस्था रहतै, नून सतुआ खा के अपना घर में रहबै। हाँ। हम न नौकरी करब न हम ककरो दुआर पर जायब। नहीं करबी। न। आ हम करा के रहब। हम अते हम अथी छियै ना जे टेढ़ होय ने ओकरा और हमरा समझावे बड़ मोन लगे। चल चल चल। टेढ़ीपंथी जाउ। निकालि के रहब। जाउ ना मालिक डांटत लेट होइत तऽ। मतलब तोरे बात पर हम जाउ? आ नहीं जाके मत छुट्टी लऽ ली। अब छुट्टी लाबी कुछ लाब नहीं कमेबी तू ना, हमहूँ नहीं कमेब, हमहूँ नहीं जेबै। नहीं कमाओ। हाँ। नहीं कमाओ तो हमहूँ नहीं ना चल जाए। एके महीना में तो दालि चाउर के भाव तोरा पता चलि जेतौ, नहीं कमेबो तो। तू हमर पाटीदार जे हम कमाबू तऽ तू कमेबही कि हमर सैह छै? सएह तऽ छेबे छी। हाँ तऽ कमा के दे ना। तऽ ओ तऽ कमेबे करबै। हाँ बुझलियै? हमरा नहीं झकैये जे नहीं कमाबू तऽ दालि रोटी नहीं औतौ। ओ तऽ अगुआ के बुझी कोढ़ी फुटतै जे तोरा से बियाह करा देलकौ। अगुआ के तऽ कोढ़ी सही में फुटतै और धम मारि देतै कि तोरा एहन कोढ़ियावा से बियाह कऽ देलक। मतलब झगड़ा लड़ाई करे से अहाँके कुछ फायदा मिले, जेना कतौ से रुपैआ बरसे जते लड़ू टोल ओते पड़ोस के रुपैआ। लोग के तू कया जुड़े छै सरत हुआ बुझले, अखनो जो गुहा गिंजर कर रहल छै, टोल हाँ। पड़ोस के लोग के तू कया जुड़बै छै, बात किछो नहि छै आ चर्चा भर गाँव के भऽ रहल छै। तऽ भरि गाँव में जे भऽ रहल, भरि गाँव में नौकरियो करे है। ओ छै भर गाँव के लोग करै छै, भर गाँव के लोग नौकरी तोरा मुँह में हेक देतौ, भर गाँव के लोग करै छै, एगो दूगो अपना अनुसार अपना अच्छा नौकरी के लऽ के उतार। देखिए एके दू महीना में ना शौक तोरा अपने लगतो, आ शौक की लगतो अते प्रेशर देबो ना कि तू मजबूर भऽ जेबी। ठीक छै हम कमाबो तू गिनी है के पाइ गिनी है। गिनी है। हाँ। अभी तऽ जाइए रहल छी।